हमर प्रिय देशवासी लोकनि, स्वाधीनताक अमृत महोत्सव 75म स्वाधीनता दिवस पर अहाँ सबकेँ आ विश्व भरिमे भारतसँ प्रेम करऽवला, लोकतंत्रकेँ प्रेम करऽवला प्रत्येककेँ बहुत बहुत शुभकामना। आइ स्वाधीनताक अमृत महोत्सवक एहि पावन पर्व पर देश अपन सब स्वतंत्रता सेनानी लोकनिकेँ राष्ट्र रक्षामे स्वयंकेँ दिन राति खपाबऽवला, आहूत करऽवला वीर वीरांगना लोकनिकेँ आइ देश नमन कऽ रहल अछि। आजादी केर जन आंदोलन बनाबऽवला पूज्य बापू होथि वा स्वाधीनता लेल अपन सब किछु निछावर करऽवला नेताजी सुभाष चंद्र बोस, भगत सिंह, चंद्रशेखर आजाद, बिस्मिल आ अशफाकुल्ला खान सन महान क्रांतिवीर होथि, झांसी की रानी लक्ष्मीबाई होथि वा तूर के रानी चेन्नम्मा होथि वा रानी गायरिल्यू होथि वा आसाम में मातंगिनी हाजरा के पराक्रम होय, देशक पहिल प्रधानमंत्री पंडित नेहरू जी होथि, देश के एकजुट राष्ट्र में बदलऽवला सरदार वल्लभ भाई पटेल होथि, भारतक भविष्य के दिशा निर्धारित करऽवला, बाट तय कराबऽवला बाबा साहेब अम्बेडकर सहित देश प्रत्येक व्यक्ति के, प्रत्येक व्यक्तित्व के आइ मोन पाड़ि रहल अछि। देश आइ ओहि सब महापुरुष के ऋणी अछि। भारत तऽ बहुरत्ना वसुंधरा अछि। आइ भारत के प्रत्येक कोण में, प्रत्येक कालखंड में अनगंती लोक सब जिनकर नामो किनसाइत इतिहासक तारीख में नहीं हैत, एहन अनगंती लोक सब एहि राष्ट्र के बनेबो केलनि अछि, आगू बढ़ेबो केलनि अछि। हम एहन प्रत्येक व्यक्तित्व के वंदन करैत छी, हुनका सभक अभिनंदन करैत छी। भारत शताब्दियों धरि मातृभूमि, संस्कृति आ स्वाधीनता लेल संघर्ष केलक अछि। गुलामी के कसक, स्वाधीनताक ललक ई देश शताब्दियों धरि कहियो छोड़लक नहीं। जय पराजय अबैत रहल, मुदा मन मंदिर में बसल स्वाधीनताक आकांक्षा ओ कहियो खत्म नहीं हुआ देलक। आइ एहि सब संगत के पुरोधा, शताब्दियों के संगत के पुरोधा, हुनका सबके सेहो प्रणाम करबाक समय अछि आ ओ लोकनि प्रणाम के अधिकारी सेहो छथि। कोरोना वैश्विक महामारी, एहि महामारी में हमरा लोकनिक डॉक्टर्स, हमरा लोकनिक नर्स लोकनि, हमरा सभक पैरामेडिकल स्टाफ, हमरा लोकनिक सफाईकर्मी, वैक्सीन बनबऽ में जुटल हमरा लोकनिक वैज्ञानिक होथि, सेवा भावना से जुड़ल करोड़ों देशवासी होथि, जे लोकनि एहि कोरोना कालखंड में क्षण क्षण जनसेवा में समर्पित केलनि अछि, ओ लोकनि सेहो हमरा सभक वंदन के अधिकारी छथि। आइयो देशक किछु क्षेत्र में बाढ़ि अछि, भूस्खलन सेहो भेल अछि, किछु पीड़ादायक खबरि सेहो अबैत रहैत अछि। कतेको क्षेत्र में लोकसभक फिरिशानी बढ़ा देलक अछि। एहन में केंद्र सरकार हो, राज्य सरकार सब हो, सब हुनका सभक संग मुस्तैदी सँ ठाढ़ अछि। आइ एहि आयोजन में, ओलंपिक में, भारत में भारत के युवा पीढ़ी जे भारतक नाम रोशन केलक अछि, एहन हमरा लोकनिक एथलीट्स, हमरा सभक खिलाड़ी लोकनि आइ हमरा सभक बीच में छथि। किछु एतऽ छथि, किछु सोझा में बैसल छथि। हम आइ देशवासी लोकनिकेँ एतऽ उपस्थित छथि हुनका सबके सेहो आ हिंदुस्तानक कोना कोना में जे एहि समारोह में उपस्थित छथि हुनका सबके हम कहैत छी, हमरा सभक खेलाड़ी लोकनिक सम्मानमे आउ किछु क्षण थपड़ी बजा कऽ हुनक सम्मान करी। भारतक खेलक सम्मान, भारतक युवा पीढ़ी केर सम्मान, भारत के गौरव दियाबऽ वाला युवा लोकनिक सम्मान। देश, करोड़ों देशवासी आइ थपड़ीक गड़गड़ाहटिक संग हमरा लोकनिक एहि जवान लोकनिके, देशक युवा पीढ़ी केर गौरव कऽ रहल छथि, सम्मान कऽ रहल छथि। एथलीट्स लोकनि, विशेष रूपसँ हम ई गर्व कऽ सकै छी कि ओ लोकनि हमरा लोकनिक हृदय नहि जीतलनि, मुदा ओ लोकनि आबऽ वाला पीढ़ी के सेहो, भारत के युवा पीढ़ी के सेहो प्रेरित करबाक बहुत पैघ काज केलनि अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, हम स्वाधीनताक उत्सव मनबैत छी, मुदा बंटवाराक दर्द आइयो हिंदुस्तान केर छाती के छलनी करैत अछि। ई पछिला शताब्दी केर सबसँ पैघ त्रासदी मे सँ एक छल। स्वाधीनताक बाद एहि लोक सबके बहुते जल्दी बिसरा देल गेल। काल्हे भारत एकटा भावुक निर्णय लेलक अछि। आबसँ प्रत्येक वर्ष 14 अगस्त के विभाजन विभीषिका स्मृति दिवसक रूप में याद कयल जायत। जे लोक विभाजनक समय अमानवीय स्थितिसँ गुजरला, जे लोकनि अत्याचार सहलनि, जिनका सम्मानक संग अंतिम संस्कार धरि नसीब नहि भेलनि, ओहि लोक सबके, ओहि लोक सभक हमरा सभक स्मृतिमे जीवित रहब सेहो ओतबे आवश्यक अछि। स्वाधीनताक 75म स्वतंत्रता दिवस पर विभाजन विभीषिका स्मृति दिवसक तय हैब एहन लोक सबके प्रत्येक भारतवासी दिससँ आदरपूर्वक श्रद्धांजलि अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, प्रगति पथ पर बढ़ि रहल हमरा लोकनिक देशक समक्ष आ एहि समय संपूर्ण मानव जातिक समक्ष कोरोनाक ई कालखंड बहुत पैघ चुनौतीक रूप में आयल अछि। भारतवासी लोकनि बहुत संयम, बहुत धैर्य एकरा संग एहि युद्ध के लड़लनि अछि। एहि युद्ध में हमरा सभक समक्ष कतेको चुनौती सब छल, मुदा प्रत्येक क्षेत्र में हम देशवासी लोकनि असाधारण गतिसँ काज केलहुँ अछि। हमरा लोकनिक वैज्ञानिक लोकनि, हमरा सभक उद्यमी लोकनिक ताकतिक ई परिणाम अछि जे भारत के वैक्सीन लेल आइ कोनो दोसर पर, कोनो दोसर देश पर हमरा सबके निर्भर नहि हुअ पड़ल। अहाँ कल्पना करू, क्षण भरि सोचू, जँ भारत लग अपन वैक्सीन नहि होइत तऽ की होइत? पोलियोक वैक्सीन पायबामे हमरा लोकनिक कतेको बरख बीत गेल छल। एतेक पैघ संकटमे जखन संपूर्ण संसारमे महामारी होइत तखन हमरा सबके वैक्सीन कोना भेटतै? भारत के किनसाइत भेटतै कि नहि भेटतै आ कखन भेटतै? मुदा हम आइ गौरवसँ कहि सकैत छी कि संसारक सबसँ पैघ वैक्सीनेशन कार्यक्रम हमरा लोकनिक देशमे चलि रहल अछि। 54 करोड़सँ बेसी लोक, 54 करोड़सँ बेसी लोक वैक्सीन डोज लगवा चुकल छथि। कोविन सन ऑनलाइन व्यवस्था, डिजिटल सर्टिफिकेट देबाक व्यवस्था आइ संसारके आकर्षित कऽ रहल अछि। महामारीक समय भारत जाहि तरहें 80 करोड़ देशवासी लोकनिके महीनो धरि लगातार मंगनीमे अन्न दऽ कऽ ओहि गरीबक घरक चूल्हिके जरैत रखलक अछि, इहो संसारक लेल एकटा आश्चर्यो अछि आ चर्चाक विषय सेहो अछि। ई बात सत्य अछि जे आन देशक तुलना मे भारत मे कम लोक संक्रमित भेलाह। इहो सत्य अछि जे संसारक अन्य देशक जनसंख्याक तुलना मे भारत मे हम बेसी मात्रा मे अपना नागरिक के बचा सकलहुँ। मुदा ई हमरा सब लेल पीठ थपथपेबाक विषय नहि अछि, संतोष पाबि कऽ सुति जेबाक विषय नहि अछि। ई कहब जे कोनो चुनौती नहि छल, ई हमरा सभक अपन विकासक आगूक बाटके बन्न करऽवला सोच बनि जायत। संसारक समृद्ध देश सभक तुलना मे हमरा लोकनिक व्यवस्था सब कम अछि। विश्व लग समृद्ध देश सब लग जे अछि ओ हमरा सब लग नहि अछि। मुदा एहि सब प्रयास सभक अछैतो आ दोसर दिस हमरा सब ओहिठाम जनसंख्या सेहो बहुत अछि, विश्वक तुलना मे बहुत जनसंख्या, आ हमरा लोकनिक जीवन शैली सेहो किछु अलग सन अछि। सम्पूर्ण प्रयास सभक बादो कतेको लोक सबके हमसभ बचा नहि पौलहुँ। कतेको नेना लोकनिक माथ पर हाथ फेरऽवला चलि गेल, ओकरा दुलारब, ओकर जिद्द पूरा करऽवला चलि गेला। ई असहनीय कष्ट, ई तकलीफ सदिखन सँ संग रहऽवला अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, प्रत्येक देश के विकास यात्रा मे एकटा समय एहन अबैत अछि जखन देश स्वयं के नव ढंग सँ परिभाषित करैत अछि, स्वयं के नव संकल्प सभक संग आगू बढ़बैत अछि। भारत के विकास यात्रा मे सेहो आइ ओ समय आबि गेल अछि। 75 वर्षक अवसर के हमरा सबके एकटा समारोह धरि सीमित नहि करबाक अछि। हमरा सबके नव संकल्प के आधार बनेबाक अछि, नव संकल्प सबके लऽ कऽ चलि पड़बाक अछि। एतऽसँ आरम्भ कऽ अगिला 25 वर्षक यात्रा, जखन हम स्वाधीनताक शताब्दी बरख मनायब, नव भारत के सृजन केर ई अमृत काल अछि। एहि अमृत काल मे हमरा सभक संकल्पक सिद्धि हमरा सबके स्वाधीनताक 100 बरख धरि लऽ जायत, गौरवपूर्ण रूपसँ लऽ जायत। अमृत काल के लक्ष्य अछि भारत आ भारत के नागरिक लोकनि लेल समृद्धि के नव शिखर के आरोहण। अमृत काल के लक्ष्य अछि एकटा एहन भारत के निर्माण जतऽ सुविधा सभक स्तर गाम आ शहर के बाँटऽवला नहि होय। अमृत काल के लक्ष्य अछि एकटा एहन भारत के निर्माण जतऽ नागरिक लोकनिक जिंदगी में सरकार बिना मतलब हस्तक्षेप नहि करय। अमृत काल के लक्ष्य अछि एकटा एहन भारतक निर्माण जतऽ संसारक प्रत्येक आधुनिक इंफ्रास्ट्रक्चर होय, हम केकरोसँ कम नहि होय। यैह कोटि कोटि देशवासी लोकनिक संकल्प अछि। मुदा संकल्प ताधरि अधखरू रहैत अछि जाधरि संकल्पक संग परिश्रम आ पराकाष्ठाक परिश्रम आ पराक्रम केर पराकाष्ठा नहि हुए। तैं हमरा लोकनिक प्रत्येक संकल्प के परिश्रम आ पराक्रम केर पराकाष्ठा कऽ कऽ सिद्धे कऽ कऽ रहक अछि। आ ई सपना सब, ई संकल्प सब अपन सीमाक पार सुरक्षित आ समृद्ध विश्व लेल सेहो प्रभावी योगदान लेल अछि। अमृतकाल 25 वर्षक अछि, मुदा हमरा सबके अपन लक्ष्य सभक प्राप्ति लेल एते लम्बा प्रतीक्षा नहि करबाक अछि। हमरा सबके एखनहिसँ जुटि जेबाक अछि। हमरा सब लग गमेबाक लेल एक क्षण नहि अछि। यैह समय अछि, सही समय अछि। हमरा सभक देशके सेहो बदलबाक हैत आ हमरा सबके एकटा नागरिकक रूपमे स्वयंके सेहो बदलबाके हैत। बदलैत युगक अनुकूल हमरा सबके सेहो स्वयंके ढारबाक हैत। सबकेर संग, सभक विकास, सभक विश्वास, एहि श्रद्धाक संग हम सब जुटि चुकल छी। मुदा आइ लाल किलाक प्राचीरसँ आह्वान कऽ रहल छी, सबकेर संग, सभक विकास, सभक विश्वास आ आब सभक प्रयास हमरा सभक प्रत्येक लक्ष्य केर प्राप्ति लेल बहुत महत्वपूर्ण अछि। बीतल 7 बरख में प्रारंभ भेल अनेक योजना सभक लाभ करोड़ों निर्धन लोकनिके हुनका सभक घर धरि पहुँचलनि अछि। उज्ज्वला सँ लऽ कऽ आयुष्मान भारत केर ई ताकति आइ देशक प्रत्येक निर्धन जनैत अछि। आइ सरकारी योजना सभक गति बढ़ल अछि, ओ निर्धारित लक्ष्य के प्राप्त कऽ रहल अछि। पहिने के तुलना में हमरा लोकनि बहुत तेजी सँ बहुत आगू बढ़ल छी। मुदा मात्र बात एतऽ पूरा नहि होइत अछि। आब हमरा सबके सेचुरेशन तक जयबाक अछि, पूर्णता तक जयबाक अछि। 100% गाम सबमे सड़क होय, 100% परिवार सबके बैंक अकाउंट होय, 100% लाभार्थी के आयुष्मान भारत के कार्ड होय, 100% पात्र व्यक्ति लोकनि के उज्ज्वला योजना आ गैस कनेक्शन हो, सरकार के बीमा योजना होय, पेंशन योजना हो, आवास योजना सँ हमरा सबके प्रत्येक ओहि व्यक्ति के जोड़बाक अछि जे ओकर हकदार अछि। 100% के मूल बना कऽ चलबाक अछि। आइ धरि अपना सब ओतऽ कहियो ओहि संगी लोकनिक संबंधमे नहि सोचल गेल जे रेड़ी लगबैत छथि, पटरी पर बैस कऽ, फुटपाथ पर बैस कऽ सामान बेचै छथि, ठेला चलबै छथि। हम एहि संगी लोकनिके स्वनिधि योजनाक संग बैंकिंग व्यवस्था सँ जोड़ल जा रहल अछि। जेना हमरा लोकनि बिजली 100% घर धरि पहुँचेलहुँ, जेना हमरा लोकनि 100% घर सबमे शौचालय के निर्माण के प्रमाणिक प्रयास केलहुँ, ओहिना हमरा सबके आब योजना सभक सेचुरेशन के लक्ष्य लऽ कऽ आगू बढ़बाक अछि। आ एकरा लेल हमरा सबके समय सीमा बहुत दूर नहि रखबाक अछि। हमरा सबके किछुए बरखमे अपन संकल्प सबके साकार करबाक अछि। देश आइ हर घर जल, हर घर जल मिशन के लऽ कऽ तेजी सँ काज कऽ रहल अछि। हमरा प्रसन्नता अछि कि जल जीवन मिशन के मात्र 2 बरख में 4.5 करोड़ सँ बेसी परिवार सबके नल सँ जल भेटब आरंभ भऽ गेल अछि, पाइप सँ वाटर भेटब आरंभ भऽ गेल अछि। करोड़ों माता बहिन लोकनिक आशीर्वाद यह हमरा लोकनिक पूंजी अछि। एहि 100% केर सबसँ पैघ लाभ ई होइत अछि कि सरकारी योजनाक लाभ सँ केओ वंचित नहि रहैत अछि। जखन सरकार ई लक्ष्य बना कऽ चलैत अछि कि हमरा समाजक आखिरी पंक्ति में जे व्यक्ति ठाढ़ छथि ओकरा धरि पहुँचबाक अछि, तऽ ने कोनो भेदभाव भऽ पबैत अछि आ ने भ्रष्टाचारक गुंजाइश रहैत अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, देशक प्रत्येक निर्धन, प्रत्येक व्यक्ति धरि पोषण पहुँचायब सेहो सरकारक प्राथमिकता अछि। गरीब महिला लोकनि, गरीब नेना सबमे कुपोषण आ आवश्यक पौष्टिक पदार्थ सभक कमी हुनका सभक विकासमे बहुत पैघ बाधा बनैत अछि। एकरा देखैत ई तय कयल गेल अछि कि सरकार अपन अलग अलग योजनाक अनुसार जे चाउर गरीब लोकनिकेँ दैत अछि ओकरा फोर्टिफाई करत, गरीब लोकनिकेँ पोषण युक्त चाउर देत। राशन के दुकान पर भेटयवला चाउर होय, मिड डे मील में बालक लोकनिकेँ भेटयवला चाउर होय, बरख 2024 धरि प्रत्येक योजनासँ भेटयवला चाउर फोर्टिफाई कऽ देल जायत। हमर प्रिय देशवासी लोकनि, आइ देशमे प्रत्येक गरीब धरि सुदृढ़ स्वास्थ्य सुविधा पहुँचेबाक अभियान सेहो तेज गतिसँ चलि रहल अछि। एकरा लेल मेडिकल शिक्षामे आवश्यक पैघ पैघ सुधार सेहो कयल गेल अछि। प्रिवेंटिव हेल्थ केयर पर सेहो ओतबे ध्यान देल गेल अछि। संग संग देशमे मेडिकल सीट सभमे सेहो बहुत बढ़ोतरी कयल गेल अछि। आयुष्मान भारत योजनाक अंतर्गत देशक गाम गाम तक क्वालिटी स्वास्थ्य सेवा सभ पहुँचायल जा रहल अछि। जन औषधि योजनाक माध्यमसँ गरीबके, मध्यम वर्गके सस्ता दवाई सभ उपलब्ध करायल जा रहल अछि। एखन धरि 75,000सँ बेसी हेल्थ एंड वेलनेस सेंटर्स बनाओल जा चुकल अछि। आ ब्लॉक स्तर पर नीक अस्पताल सभ आ आधुनिक लैब्स केर नेटवर्क पर विशेष रूपसँ काज कयल जा रहल अछि। बहुत जल्दी देशक हजारो अस्पताल सभ लग अपन ऑक्सीजन प्लांट सेहो हैत। हमर प्रिय देशवासी लोकनि, 21म सदीमे भारतके नव ऊँचास पर पहुँचेबा लेल भारतक सामर्थ्य केर पूरा इस्तेमाल ई समयक मांग अछि, बहुत आवश्यक अछि। एकरा लेल जे वर्ग पाछू अछि, जे क्षेत्र पाछू अछि, ओकर हैंड होल्डिंग करबाके हैत। मूलभूत जरूरतिक चिंताक संगहि दलित सभक, पिछड़ा सभक, आदिवासी लोकनिक, सामान्य वर्गक गरीब लोकनिक आरक्षण सुनिश्चित कयल जा रहल अछि। एखन हालहिमे मेडिकल शिक्षाक क्षेत्रमे ऑल इंडिया कोटामे ओबीसी वर्ग केर आरक्षणक व्यवस्था सेहो कयल गेल अछि। संसदमे कानून बना कऽ ओबीसी सँ जुड़ल सूची बनेबाक अधिकार राज्य सभकेँ दऽ देल गेल अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, जेना हम ई सुनिश्चित कऽ रहल छी कि समाज केर विकास यात्रामे कोनो व्यक्ति नहि छूटय, कोनो वर्ग नहि छूटय, ओहिना देशक कोनो भूभाग, देश केर कोनो कोना सेहो पाछू नहि छूटबाक चाही। विकास सर्वांगीण हेबाक चाही, विकास सर्वस्पर्शी हेबाक चाही, विकास सर्वसमावेशक हेबाक चाही। देश के एहन क्षेत्र सबके आगू अनबाक लेल पछिला 7 बरख में जे प्रयास कयल गेल अछि, आब ओकरा आर तेजी देबाक दिशा में हम आगू बढ़ि रहल छी। हमरा सभक पूर्वी भारत, नॉर्थ ईस्ट, जम्मू कश्मीर, लद्दाख सहित पूरा हिमालयक क्षेत्र होय, हमरा सभक कोस्टल बेल्ट वा फिर आदिवासी अंचल होय, ई भविष्य में भारतक विकास केर, भारत के विकास यात्रा केर बहुत पैघ आधार बनयवला अछि। आइ नॉर्थ ईस्ट में कनेक्टिविटी केर नव इतिहास लिखल जा रहल अछि। ई कनेक्टिविटी हृदयक सेहो अछि आ इंफ्रास्ट्रक्चर केर सेहो अछि। बहुत जल्दी नॉर्थ ईस्ट केर प्रत्येक राज्य के राजधानी सबके रेल सेवा सँ जुड़बाक काज पूरा होबयवला अछि। एक्ट ईस्ट पॉलिसी केर अंतर्गत आइ नॉर्थ ईस्ट बांग्लादेश, म्यांमार, दक्षिण पूर्वी एशिया सँ सेहो कनेक्ट भऽ रहल अछि। बीतल बरख सबमे जे प्रयास भेल अछि ओकरा कारणे आब नॉर्थ ईस्ट मे स्थायी शांति लेल, श्रेष्ठ भारतक निर्माण लेल उत्साह अनेक गुना बढ़ल अछि। नॉर्थ ईस्ट सँ ओतऽ tourism, adventure sports, organic farming, herbal medicine, oil palm, एकर पोटेंशियल बहुत पैघ मात्रा मे अछि। हमरा सबके नीक जकाँ एहि पोटेंशियल के निखारबाक हैत, देशक विकास यात्रा के हिस्सा बनेबाक हैत आ हमरा सबके ई क्रम अमृतकाल के किछु दशके में पूरा करबाक अछि। सभक सामर्थ्य के उचित अवसर देब, यह लोकतंत्रक असली भावना अछि। जम्मू हो वा कश्मीर, विकासक संतुलन आब जमीन पर दिखाई दऽ रहल अछि। जम्मू कश्मीरे में डीलिमिटेशन कमीशन के गठन भऽ चुकल अछि आ भविष्य में विधानसभा चुनाव के लेल सेहो तैयारी सब चलि रहल अछि। लद्दाख सेहो विकासक अपन असीम संभावना सब दिस आगू बढ़ि चलल अछि। एक दिस लद्दाख आधुनिक इंफ्रास्ट्रक्चर के निर्माण होइत देख रहल अछि तऽ ओतहि दोसर दिस सिंधु सेंट्रल यूनिवर्सिटी लद्दाख के उच्च शिक्षा के, हायर एजुकेशन के केंद्र सेहो बना रहल अछि। 21वीं शताब्दी के एहि दशक में भारत न्यू इकोनॉमी के अपन प्रयास सबके आर तेजी देत। हमरा सबके एक्वा कल्चर के संग संग सी वीड के खेती में बनल जे नव संभावना बनि रहल अछि, ओहि संभावना सभक सेहो पूरा लाभ उठेबाक अछि। डीप ओशन मिशन समुद्र के असीम संभावना सबके तकबाक हमरा सभक महत्वपूर्ण महत्वाकांक्षा के प्रमाण अछि। जे खनिज संपदा समुद्र में नुकायल अछि, जे थर्मल एनर्जी समुद्र के पानि में अछि, ओ देशक विकास के नव बुलंदी दऽ सकैत अछि। देश के जाहि जिला सब लेल ई मानल गेल छल जे पाछू रहि गेल अछि, हमरा लोकनि ओकर आकांक्षा के सेहो जगेलहुँ अछि। देश में 110 सँ बेसी आकांक्षी जिला सब, एस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट जिला सब में शिक्षा, स्वास्थ्य, पोषण, सड़क, रोजगार से जुड़ल योजना सबके प्राथमिकता देल जा रहल अछि। एहिमे सँ कतेको जिला सब हमरा सभक आदिवासी अंचल में अछि। हमरा लोकनि एहि जिला सभक बीच विकासक एकटा तंदुरुस्त स्पर्धा के एकटा उत्साह उत्पन्न केलहुँ अछि। ई आकांक्षी जिला सब भारतक अन्य जिला सभक बराबरी धरि पहुँचय, एहि दिशा में तेज स्पर्धा चलि रहल अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, अर्थ जगत में पूंजीवाद आ समाजवाद एकर चर्चा तऽ बहुत होइत अछि, मुदा भारत सहकारवाद पर सेहो बल दैत अछि। सहकारवाद हमरा सभक परंपरा, हमरा सभक संस्कारक सेहो अनुकूल अछि। सहकारवाद जाहिमे जनता जनार्दन के सामूहिक शक्ति के, अर्थव्यवस्था के चालक शक्ति के रूप में ड्राइविंग फोर्स बने, ई देशक ग्रास रूट लेवल के इकोनॉमी लेल एकटा अहम क्षेत्र अछि। कोऑपरेटिव ई मात्र कानून नियम सभक जंजाल वाला एकटा व्यवस्था नहीं अछि, अपितु कोऑपरेटिव स्पिरिट अछि। कोऑपरेटिव एकटा संस्कार अछि, एकटा कोऑपरेटिव एकटा सामूहिक चलबाक मनः प्रवृत्ति अछि। ओकर सशक्तिकरण होय, एकरा लेल हमरा लोकनि फराक मंत्रालय बना कऽ एहि दिशा में डेग उठेलहुँ अछि आ राज्य सभक अंतर्गत जे सहकारी क्षेत्र अछि ओकरा जतेक बेसी बल दऽ सकी ओते बल देवा लेल हमरा लोकनि ई डेग बढ़ेलहुँ अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, एहि दशकमे हमरा लोकनि गाम सभमे नव अर्थव्यवस्थाक निर्माण लेल सम्पूर्ण शक्ति लगेबाक हैत। आइ हम अपन गाम सभकेँ तेजीसँ परिवर्तित होइत देखि रहल छी। बीतल किछु बरखमे गाम धरि सड़क आ बिजली के सुविधा सबके पहुँचेबाक रहल छल। ओ पूरा कालखंड हमर सभक रहल। मुदा आब गाम सबके ऑप्टिकल फाइबर नेटवर्क डेटा के ताकति पहुँचि रहल अछि, इंटरनेट पहुँचि रहल अछि। गाम सबमे सेहो डिजिटल एंटरप्रेन्योर तैयार भऽ रहल अछि। गाम सबमे जे हमरा लोकनिक सेल्फ हेल्प ग्रुपसँ जुड़ल 8 करोड़सँ बेसी बहिन लोकनि छथि, ओ एकसँ बढ़ि कऽ एक प्रोडक्ट्स बनबैत छथि। हिनका सभक प्रोडक्ट्सकेँ देशमे आ विदेशमे पैघ बाजार भेटय, एकरा लेल आब सरकार ई कॉमर्स प्लेटफॉर्म सेहो तैयार करत। आइ जखन देश वोकल फॉर लोकल केर मंत्रक संग आगू बढ़ि रहल अछि, तखन ई डिजिटल प्लेटफॉर्म महिला सेल्फ हेल्प ग्रुप केर उत्पाद सबके देश के दूर दराज क्षेत्र सबमे सेहो आ विदेश सबमे सेहो लोक सबसँ जोड़त आ ओकर पसार बहुत विस्तृत हैत। कोरोना के क्रममे देश टेक्नोलॉजी के ताकति आ हमरा लोकनिक वैज्ञानिक सभक सामर्थ्य आ हुनका सभक प्रतिबद्धता के देखलक अछि। देश के प्रत्येक क्षेत्र में हमारा लोकनिक वैज्ञानिक बहुत सूझबूझ से काज कऽ रहल छथि। आब समय आबि गेल अछि कि हम अपन कृषि क्षेत्र में सेहो वैज्ञानिक लोकनिक क्षमता सभक आ हुनका लोकनिक सुझाव के सेहो हमरा सभक एग्रीकल्चर सेक्टर में जोड़ी। आब हम बेसी प्रतीक्षा नहि कऽ सकैत छी आ हमरा सबके एकर पूरा लाभ सेहो उठेबाक अछि। ई देशके खाद्य सुरक्षा देबाक संग फल, तरकारी सब आ अन्न के उत्पादन बढ़ेबामे बहुत पैघ सहायता भेटत आ हम विश्व धरि पहुँचबा लेल स्वयंके मजबूतीसँ आगू बढ़ायब। एहि प्रयास सभक बीच हमरा सबके कृषि सेक्टर के एकटा पैघ चुनौती दिस सेहो ध्यान देबाक अछि। ई चुनौती अछि गाँव के लोक सब लग कम होइत जमीन, बढ़ैत जनसंख्याक संग परिवार में जे बंटवारा भऽ रहल अछि ओकरा कारणे किसान सभक जमीन छोट सँ छोट, छोट सँ छोट होइत जा रहल अछि। देश के 80% सँ बेसी किसान एहन छथि जिनका लग 2 हेक्टेयर सँ सेहो कम जमीन अछि। 2 हेक्टेयर सँ सेहो कम। पहिने जे देश में नीति सब छल आ हम देखी 100 में सँ 80 किसान हुनका सब लग 2 हेक्टेयर सँ सेहो कम जमीन, माने देशक किसान एक प्रकारे छोट किसान अछि। पहिने जे देश में नीति सब बनल ओहिमे एहि छोट किसान सबके जतेक प्राथमिकता देबाक चाहैत छल, जतेक ध्यान केंद्रित करबाक चाहैत छल, ओ रहि गेल। आब देश में एहि छोट किसान सबके ध्यान में रखैत कृषि सुधार कयल जा रहल अछि, निर्णय लेल जा रहल अछि। फसल बीमा योजना में सुधार होय, एमएसपी के 1.5 गुना करबाक बड़ा महत्वपूर्ण निर्णय होय, छोट किसान सबके किसान क्रेडिट कार्ड सँ सस्ता दर पर बैंक सँ कर्ज भेटय एकर व्यवस्था हो, सोलर पावर सँ जुड़ल योजना सब खेत धरि पहुँचेबाक बात होय, किसान उत्पादक संगठन होय, ई सब प्रयास छोट छोट किसान सभक ताकत बढ़ायत। आबऽ वाला समय में ब्लॉक लेवल धरि वेयर हाउस के फैसिलिटी क्रिएट करबाक सेहो अभियान चलाओल जायत। प्रत्येक छोट किसान सबके छोट छोट खर्च के ध्यान में रखैत पीएम किसान सम्मान निधि योजना चलाओल जा रहल अछि। 10 करोड़ सँ बेसी किसान परिवार सभक बैंक खाता में एखन धरि 1.5 लाख करोड़ सँ बेसी रकम सीधा हुनकर खाता में जमा करा देल गेल अछि। छोट किसान आब हमरा सब लेल हमरा सभक मंत्र अछि, हमरा सभक संकल्प अछि। छोट किसान बनथि देशक शान, छोट किसान बनथि देशक शान, ई हमरा सभक सपना अछि। आबऽ वाला बरख सबमे हमरा सबके देशक छोट किसान सभक सामूहिक शक्ति के आर बढ़ाबऽ पड़त, नव सुविधा सब देबऽ पड़त। आइ देश के 70 सँ बेसी रेल रूट पर किसान रेल चलि रहल अछि। किसान रेल छोट किसान के अपन उत्पाद के कम कीमत, ट्रांसपोर्टेशन के खर्चा कम हो, एहि पर दूर दराज के क्षेत्र में ओ एहि आधुनिक सुविधाक संग अपन उत्पाद पहुंचा सकैत अछि। कमलम होय वा शाही लीची, भूत जलो मिरचाई होय वा कारी चाउर वा हरैद, कतेको उत्पाद आब संसारक फराक फराक देश सबमे पठाओल जा रहल अछि। एहि देश के प्रसन्नता होइत अछि जखन भारत के माटि में उपजाओल गेल एहि वस्तु सभक सुगंध संसारक फराक फराक देश धरि पहुँचि रहल अछि। भारत के खेत सँ निकलल तरकारी सब आ खाद्यान्न सँ संसारक टेस्ट बनि रहल अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, कोना आइ गाम सभक सामर्थ्य के बढ़ाओल जा रहल अछि, ओकर एकटा उदाहरण अछि स्वामित्व योजना। हम सब जनैत छी कि गाम सबमे जमीन के कीमत के की हाल होइत अछि। जमीन पर हुनका सबके बैंक से कोई कोनो कर्ज नहि भेटैत छनि। स्वयं जमीन के मालिक होयबाक अछैतो किया जे गाम में जमीन सभक कागज पर कतेको कतेको पीढ़ी सँ कोनो काज नहि भेल अछि। लोक सब लग एकर व्यवस्था नहि अछि। एहि स्थिति के बदलबाक काज आइ स्वामित्व योजना कऽ रहल अछि। आइ गाम गाम में प्रत्येक घर के, प्रत्येक जमीन के ड्रोन के माध्यम सँ मैपिंग भऽ रहल अछि। गाम के जमीन सभक डेटा आ संपत्ति के कागज ऑनलाइन अपलोड भऽ रहल अछि। एहिसँ ने मात्र गाम सबमे जमीन सँ जुड़ल विवाद समाप्त भऽ रहल अछि, अपितु गाम सभक लोक सबके बैंक सँ आसानी सँ लोन सेहो भेटबाक व्यवस्था निर्माण भेल अछि। गाँव गरीब के जमीन सब, गाँव गरीब के जमीन सब विवाद के नहीं, विकास के आधार बने देश आइ ओहि दिशा में बढ़ि रहल अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, स्वामी विवेकानंद जी जखन भारत के भविष्य के बात करै छलाह, अपन आँखिक समक्ष माँ भारती के भव्यताक जखन ओ दर्शन करै छलाह, तखन ओ कहै छलाह, जतऽ तक भऽ सकै अतीत दिस देखू, जतऽ तक भऽ सकै अतीत दिस देखू। पाछू जे चिर नूतन झरना बहि रहल अछि, पाछू जे चिर नूतन झरना बहि रहल अछि, आकंठ ओकर जल पीबू आ ओकरा बाद सामने दिस देखू, आगू बढ़ू आ भारत के पहिने सँ कतहु बेसी उज्ज्वल, महान आ श्रेष्ठ बनाउ। स्वाधीनताक 75 बरख में हमरा सभक दायित्व अछि कि आब हम देश के असीम सामर्थ्य पर विश्वास करैत आगू बढ़ी। हमरा सबके मिल कऽ काज करऽ पड़त। नेक्स्ट जेनरेशन इंफ्रास्ट्रक्चर लेल हमरा सबके मिल कऽ काज करऽ पड़त। वर्ल्ड क्लास मैन्युफैक्चरिंग लेल हमरा सबके मिल कऽ काज करऽ पड़त। कटिंग एज इनोवेशन सब लेल हमरा सबके मिल कऽ काज करऽ पड़त। न्यू एज टेक्नोलॉजी लेल। हमर प्रिय देशवासी लोकनि, आधुनिक विश्व में प्रगतिक नींव आधुनिक इंफ्रास्ट्रक्चर पर ठाढ़ होइत अछि। ई मध्यम वर्ग केर आवश्यकता सभ आ आकांक्षा सभक सेहो पूर्ति करैत अछि। कमजोर इंफ्रास्ट्रक्चर केर बहुत पैघ नुकसान विकास केर गति के सेहो होइत अछि, शहरी मध्यम वर्ग के सेहो होइत अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, एहि बात के समझैत जल, थल, नभ प्रत्येक क्षेत्र में देश असाधारण स्पीड आ स्केल पर काज कऽ कऽ देखेलक अछि। नव जलमार्ग, वाटरवेज होय, नव नव स्थान सबके सी प्लेन सँ जोड़बाक होय, देश में बहुत तेजी सँ काज चलि रहल अछि। भारतीय रेलवे सेहो बहुत तेजी सँ आधुनिक अवतार में ढरि रहल अछि। देश संकल्प लेलक अछि जे स्वाधीनताक अमृत महोत्सव केर, आजादी केर अमृत महोत्सव अहाँके बुझल हैत जे स्वाधीनताक अमृत महोत्सव के 75 सप्ताह धरि मनायब निश्चित केलक अछि। 12 मार्च सँ आरंभ भेल अछि आ 2023 15 अगस्त धरि एकरा चलेबाक अछि। उत्साह भरि कऽ आगू बढ़बाक अछि। अतः देश एकटा बड़ महत्वपूर्ण निर्णय लेलक अछि। स्वाधीनताक अमृत महोत्सव केर 75 सप्ताह में, एहि 75 सप्ताह में 75 वंदे भारत ट्रेन देश के प्रत्येक कोन के आपस में जोड़ि कऽ रहत। आइ जाहि गति सँ देश में नव एयरपोर्ट के निर्माण भऽ रहल अछि, उड़ान योजना दूर दराज के क्षेत्र के जोड़ि रहल अछि, ई अभूतपूर्व अछि। आइ हम देख रहल छी कि कोना बेहतर एयर कनेक्टिविटी लोकसभक सपना के नव उड़ान दऽ रहल अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, भारत के आधुनिक इंफ्रास्ट्रक्चर के संगहि इंफ्रास्ट्रक्चर निर्माण में होलिस्टिक अप्रोच, इंटीग्रेटेड अप्रोच अपनेबाक बहुत आवश्यकता अछि। भारत आबऽ वाला किछुए समय में प्रधानमंत्री गति शक्ति के नेशनल मास्टर प्लान ओकरा देशक समक्ष करोड़ों देशवासी के सपना करऽ वाला एकटा बहुत पैघ योजना लऽ कऽ हम अहाँ सभक समक्ष आबऽ वाला छी, ओकरा लॉन्च करऽ वाला छी। 100 लाख करोड़, 100 लाख करोड़ सँ सेहो बेसीक योजना लाखों नवयुवक लोकनि लेल रोजगार के नव अवसर लऽ कऽ आबऽ वाला अछि। गतिशक्ति हमरा सभक देश लेल एकटा एहन नेशनल इंफ्रास्ट्रक्चर मास्टर प्लान हैत जे होलिस्टिक इंफ्रास्ट्रक्चर के न्यों राखत, हमरा सभक इकोनॉमी के इंटीग्रेटेड आ होलिस्टिक पाथवे देत। एखन हम देखैत छी जे हमरा लोकनिक ट्रांसपोर्ट के साधन सबमे कोनो तालमेल नहि रहैत अछि। गतिशक्ति साइलोज के तोड़त। भविष्यक बाट सँ हम एहि सब रोड़ा सबके जतेक कठिनता अछि ओकरा हटायत। एहिसँ सामान्य मानव सब लेल ट्रेवल टाइम में कमी आयत आ हमरा सभक इंडस्ट्रियल प्रोडक्टिविटी और बढ़त। गतिशक्ति हमरा सभक लोकल मैन्युफैक्चरर्स के ग्लोबली कॉम्पिटिटिव करबा में सेहो बहुत पैघ मदति करत आ एहिसँ फ्यूचर इकोनॉमिक जोन्स के निर्माण के नव संभावना सब सेहो विकसित हैत। अमृतकाल केर एहि दशक में गति केर शक्ति भारत केर कायाकल्प केर आधार बनत। हमर प्रिय देशवासी लोकनि, विकासक बाट पर आगू बढ़ैत भारत के अपन मैन्युफैक्चरिंग आ एक्सपोर्ट दुनू के बढ़ाबऽ पड़त। अहाँ सब देखने हैब, एखन किछुए दिन पहिने भारत अपन पहिल स्वदेशी एयरक्राफ्ट कैरियर INS Vikrant के समुद्र में ट्रायल लेल उतारलक अछि। भारत आइ अपन लड़ाकू विमान बना रहल अछि, अपन सबमरीन बना रहल अछि। गगनयान सेहो अंतरिक्षमे भारतक परचम लहरेबा लेल तैयार भऽ रहल अछि। ई स्वदेशी मैन्युफैक्चरिंगमे हमरा सभक सामर्थ्यके उजागर करैत अछि। कोरोना के बाद उभरल नव आर्थिक परिस्थिति सभमे मेक इन इंडिया के स्थापित करबा लेल देश प्रोडक्शन लिंक्ड इंसेंटिव के सेहो घोषणा केलक अछि। एहि स्कीमसँ जे बदलाव आबि रहल अछि ओकर उदाहरण इलेक्ट्रॉनिक मैन्युफैक्चरिंग सेक्टरसँ अछि। 7 बरख पहिने हम लगभग $8 बिलियन के मोबाइल फोन इम्पोर्ट माने आयात करै छलहुँ। आब इम्पोर्ट तऽ बहुत बेसी घटल अछि। आब हम $3 बिलियन के मोबाइल फोन एक्सपोर्ट सेहो कऽ रहल छी। आइ जखन हम हमरा सभक मैन्युफैक्चरिंग सेक्टरके गति भेटि रहल अछि तऽ हमरा सबके ई ध्यान रखबाक अछि, हम भारतमे जे बनाबी ओकरा हमरा लोकनिके बेस्ट क्वालिटीक संग ग्लोबल कॉम्पिटिशनमे टिकै आ भऽ सकै तऽ एक डेग आगू बढ़ै, ई तैयारी करबाक अछि। ग्लोबल मार्केटके हमरा सबके टारगेट करबाक अछि। देशके प्रत्येक मैन्युफैक्चरर्सके हम आग्रहपूर्वक कहऽ चाहै छी, हमरा सभक मैन्युफैक्चरर्सके एहि बातके कहियो नहि बिसरबाक हैत जे अहाँ जे प्रोडक्ट्स बाहर पठबैत छी ओ मात्र अहाँक कंपनी द्वारा बनाओल गेल मात्र एकटा पुर्जा नहि अछि, एकटा प्रोडक्ट नहि अछि, ओकरा संग भारतक पहचान जुड़ल रहैत अछि, भारत के प्रतिष्ठा जुड़ल रहैत अछि, भारत के कोटि कोटि लोकसभक विश्वास जुड़ल रहैत अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, हम तें मैन्युफैक्चरर्स के कहैत छी, अहाँक एक एकटा प्रोडक्ट भारत के ब्रांड एम्बेसडर अछि। जखन धरि ओ प्रोडक्ट काजमे आनल जाइत रहत, ओकरा कीनऽवला कहत, बड्ड गर्वसँ कहत, सीना तानि कऽ कहत, हाँ ई मेड इन इंडिया अछि। ई मिजाज चाही। आब अहाँ सभक मोनमे संसारक मार्केटमे पसरि जेबाक सपना हेबाक चाही। एहि सपनाके पूरा करबा लेल सरकार प्रत्येक ढंगसँ अहाँ सभक संग ठाढ़ अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, आइ देश के फराक फराक सेक्टर्स, देश के छोट शहर सबमे सेहो, टियर 2 टियर 3 सिटीज में सेहो नव नव स्टार्टअप बनि रहल अछि। ओकर भारतीय प्रोडक्ट्स के अंतर्राष्ट्रीय बाजार में जेबा में पैघ भूमिका सेहो अछि। सरकार अपन एहि स्टार्टअप्स के संग संपूर्ण शक्तिक संग ठाढ़ अछि। हुनका सबके आर्थिक मदद देबाक होय, टैक्स में छूट देबाक होय, हुनका सब लेल नियम सबके सरल बनेबाक होय, सब किछु कयल जा रहल अछि। हम सब देखलहुँ अछि कोरोनाक एहि कठिन समय में हजारों हजारों नव स्टार्टअप्स उभरि कऽ आयल अछि। बड्ड सफलतासँ ओ आगू बढ़ि रहल अछि। काल्हि के स्टार्टअप्स आइ के यूनिकॉर्न बनि रहल अछि। एकर मार्केट वैल्यू हजारों करोड़ रुपया धरि पहुँचि रहल अछि। ई देशमे नव ढंगक वेल्थ क्रिएटर्स अछि। ई अपन यूनिक आइडियाज के शक्तिसँ अपन पैर पर ठाढ़ भऽ रहल छथि, अपन पैर पर ठाढ़ भऽ रहल अछि, आगू बढ़ि रहल अछि आ दुनियामे पसरि जेबाक सपना लऽ कऽ चलि रहल अछि। एहि दशकमे भारत के स्टार्टअप्स इकोसिस्टम, एकरा हमसब संपूर्ण संसार में सर्वश्रेष्ठ बनाबी। हमरा सबके एहि दिशा में काज करबाक अछि, हमरा सबके रुकबाक नहि अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, पैघ परिवर्तन अनबाक लेल, पैघ रिफॉर्म्स लेल राजनीतिक इच्छा शक्ति, पॉलिटिकल will के आवश्यकता होइत अछि। आइ संसार देखि रहल अछि जे भारतमे राजनीतिक इच्छा शक्ति केर कोनो कमी नहि अछि। रिफॉर्म्स के लागू करबा लेल गुड आ स्मार्ट गवर्नेंस चाही। आइ संसार एहि बातक सेहो साक्षी अछि कि कोना भारत अपना ओतऽ गवर्नेंस केर नव अध्याय लिखि रहल अछि। अमृतकाल केर एहि दशकमे हमसभ नेक्स्ट जेनरेशन रिफॉर्म्सकेँ आ ओहिमे हमरा सभक प्राथमिकता हैत नागरिक लोकनिकेँ जे किछु भेटबाक चाही, जे सर्विस डिलीवरी अछि ओ लास्ट माइल्स तक, लास्ट व्यक्ति धरि सीमलेसली, बिना झिझक, बिना कठिनताके हुनका धरि पहुँचय। देशक समग्र विकास लेल एहि लोक सभक जीवनमे सरकार आ सरकारी प्रक्रिया सभक बिना कारण दखल समाप्त करबाके हैत। पहिने के समय सरकार स्वयं ड्राइविंग सीट पर बैस गेल छल। ई ओहि समयक किनसाइत मांग रहल हैत, मुदा आब समय बदलि गेल अछि। बीतल 7 बरखमे देशमे एहि लेल प्रयासो बढ़ल अछि जे देशके लोक सबके अनावश्यक कानून सभक जाल, अनावश्यक प्रक्रिया सभक जालसँ मुक्ति दियाओल जाय। एखन धरि देश केर सैकड़ों पुरान कानून सबके समाप्त कयल जा चुकल अछि। कोरोना केर एहि कालखंडमे सेहो सरकार 15,000 सँ बेसी कम्प्लायंसेस के समाप्त केलक अछि। आब अहाँ देखू, अहूँके ई अनुभव हैत। कोनो छोट सन सरकारी काज होय, बहुत रास कागज, बेर बेर एकहि जनतब कतेको बेर, यह चलैत रहल। 15,000 कम्प्लायंसेस के हमरा लोकनि खत्म केलहुँ अछि। अहाँ सोचू, 200 बरख पहिने, एकटा उदाहरण हम देबऽ चाहै छी। 200 बरख पहिने हमरा सब ओतऽ एकटा कानून चलैत आबि रहल अछि। 200 बरख पहिने माने 1857 सँ सेहो पहिनेसँ, जकरा कारणे देशक नागरिक लोकनिकेँ मैपिंग माने नक्शा बनेबाक स्वतंत्रता नहि छल। आब विचार करू, 1857 सँ चलि रहल अछि। नक्शा बनेबाक अछि, सरकारके पूछू। नक्शा कोनो पोथीमे छपबाक अछि तऽ सरकारसँ पूछू। नक्शा हेरा जेबा पर गिरफ्तारीक सेहो ओहिमे प्रावधान अछि। आइ काल्हि प्रत्येक फोनमे मैप केर ऐप अछि। सैटेलाइट केर एतेक ताकत अछि जे फेर एहन कानून सभक बोझ अपन माथ पर लऽ कऽ देशके आगू कोना बढ़ायब हम? कम्प्लायंसेस केर ई बोझ उतरब बहुत आवश्यक अछि। मैपिंग केर बात हो, स्पेस केर बात हो, इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी केर बात हो, बीपीओ केर बात हो, एहन अनेक सेक्टर सबमे बहुत रास रेगुलेशन के हमरा लोकनि समाप्त कऽ देलहुँ अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, बिना मतलब कानून केर जकड़सँ मुक्ति, ईज ऑफ लिविंग संग संग ईज ऑफ डूइंग बिजनेस दुनू लेल बहुत आवश्यक अछि। हमरा सभक देश केर उद्योग आ व्यापार आइ एहि परिवर्तन केर अनुभूति कऽ रहल अछि। आइ दर्जनसँ बेसी श्रम कानून मात्र 4 कोणमे समा चुकल अछि। टैक्ससँ जुड़ल व्यवस्था सबके सेहो आब आसान आ फ्रेटलेस कयल गेल अछि। एहि तरहक रिफॉर्म्स मात्र सरकार धरि सीमित नहि रहय, अपितु ग्राम पंचायत आ नगर निगम सब, नगर पालिका सब धरि पहुँचय। एहि पर देश के प्रत्येक व्यवस्था के मिल कऽ काज करय पड़त। हम आह्वान कऽ रहल छी आ बड़ आग्रहसँ कऽ रहल छी, केंद्र होय वा राज्य, प्रत्येक के विभागसँ हम कहि रहल छी, प्रत्येक सरकारी कार्यालय सबसँ हम कहि रहल छी, अपना ओतऽ नियम आ प्रक्रिया सभक समीक्षा केर अभियान चलाउ। प्रत्येक ओ नियम, प्रत्येक ओ प्रक्रिया जे देश के लोक सभक समक्ष बाधा बनि कऽ, बोझ बनि कऽ ठाढ़ अछि, ओकरा हमरा लोकनिके दूर करबाके हैत। हमरा बुझल अछि जे ई 70-75 बरखमे जमा भेल अछि, ओ एक दिनमे वा एक बरखमे नहि जायत, मुदा मोन बना कऽ काज आरम्भ करब तऽ हम एहन अवश्य कऽ सकब। हमर प्रिय देशवासी लोकनि, एहि सोचक संग सरकार ब्यूरोक्रेसीमे पीपल सेंट्रिक अप्रोच बढ़ेबा लेल, इफिशियंसी बढ़ेबाक लेल सरकार मिशन कर्मयोगी आ कैपेसिटी बिल्डिंग कमीशन के आरंभ सेहो केलक अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, कौशल आ सामर्थ्यसँ भरल अपन माटि लेल किछु कऽ गुजरबाक भावनासँ भरल नवयुवक लोकनिकेँ तैयार करबामे पैघ भूमिका होइत अछि। केकर होइत अछि? पैघ भूमिका होइत अछि हमरा सभक शिक्षा केर, हमरा सभक शिक्षा व्यवस्था केर, हमरा सभक शिक्षा परंपरा केर। आइ देश लग 21म शताब्दी केर आवश्यकता के पूरा करऽवला नव राष्ट्रीय शिक्षा नीति सेहो अछि। आब हमरा सभक नेना लोकनि ने कौशलक कमीके कारण रुकता आर ने भाषाक सीमामे बन्हेता। दुर्भाग्यसँ हमरा सभक देशमे भाषाके लऽ कऽ एकटा पैघ विभाजन उत्पन्न भऽ गेल अछि। भाषाक कारणे हमरा लोकनि देशके बहुत पैघ टैलेंटके पिंजरामे बान्हि देलहुँ अछि। मातृभाषामे होनहार लोक भेटि सकै छथि, मातृभाषामे पढ़ल लोक आगू एता तऽ हुनकर आत्मविश्वास आओर बढ़त। जखन गरीबक बेटी, गरीब के बेटा मातृभाषामे पढ़ि कऽ प्रोफेशनल्स बनता तऽ हुनकर सामर्थ्य के संग न्याय हैत। नव राष्ट्रीय शिक्षा नीतिमे गरीबी के विरुद्ध युद्ध के साधन भाषा अछि, एहन हम मानैत छी। ई नव राष्ट्रीय शिक्षा नीति सेहो एक प्रकारे गरीबी के विरुद्ध युद्ध लड़बाक बहुत पैघ शस्त्र बनि कऽ काज आबयवला अछि। गरीबीसँ युद्ध जितबाक आधार सेहो मातृभाषाक शिक्षा अछि, मातृभाषा के प्रतिष्ठा अछि, मातृभाषा के महात्म्य अछि। देश देखलक अछि खेलक मैदानमे, आ हम अनुभव कऽ रहल छी, खेल के मैदानमे भाषा रुकावट नहि बनल आ ओकर परिणाम देखलहुँ अछि जे हमरा लोकनिक युवा खिलऽ लगला अछि, खेलो रहल छथि, खिलो रहल छथि। आब एहने जीवन के अन्य मैदान सभमे सेहो हैत। नव राष्ट्रीय शिक्षा नीति ओकर एकटा आर विशेष बात अछि। एहिमे स्पोर्ट्सके एक्स्ट्रा करिकुलर के स्थान पर मेन स्ट्रीम पढ़ाई के हिस्सा बनायल गेल अछि। जीवन के आगू बढ़ेबामे जे कोनो प्रभावी माध्यम अछि ओहिमे सँ एक स्पोर्ट्स सेहो अछि। जीवनमे सम्पूर्णता लेल जीवनमे खेलकूद हैब, स्पोर्ट्स हैब बहुत आवश्यक अछि। एकटा समय छल जखन खेलकूदके मुख्य धारा नहि बुझल जाइ छल। माँ बाप सेहो बच्चा सबसँ कहै छलाह जे खेलते रहब तऽ अपन जिंदगी बर्बाद कऽ लेब। आब देशमे फिटनेसके लऽ कऽ, स्पोर्ट्सके लऽ कऽ एकटा जागरूकता आयल अछि। एहि बेर ओलम्पिकमे सेहो हमसब देखलहुँ अछि, हमसब अनुभव केलहुँ अछि। ई परिवर्तन हमरा सभक देश लेल एकटा बहुत पैघ टर्निंग पॉइंट अछि। तैं आइ देशमे खेल सबमे टैलेंट, टेक्नोलॉजी आ प्रोफेशनलिज्म अनबाक जे अभियान चलि रहल अछि, एहि दशकमे हमरा सबके ओकरा आओर तेज करबाक अछि, आओर व्यापक करबाक अछि। ई देश लेल गौरवक बात अछि जे शिक्षा हो वा खेल, बोर्ड्स के नतीजा हुए वा ओलंपिक के मैदान, हमरा सभक बेटी लोकनि आइ अभूतपूर्व प्रदर्शन कऽ रहल छथि। आइ भारत केर बेटी लोकनि अपन स्पेस लेबा लेल आतुर छथि। हमरा सबके ई सुनिश्चित करबाक अछि जे प्रत्येक कैरियर आ कार्य क्षेत्र में महिला लोकनिक समान सहभागिता हुए। हमरा सबके ई सुनिश्चित करबाक अछि जे सड़कसँ लऽ कऽ वर्क प्लेस धरि प्रत्येक स्थान पर महिला लोकनिमे सुरक्षाक अनुभूति होय, सम्मान केर भाव होय। एहि लेल देश केर शासन प्रशासनकेँ, पुलिस आ न्याय व्यवस्थाकेँ, नागरिक लोकनिकेँ अपन 100% जिम्मेवारी निभेबाक अछि। एहि संकल्पके हमरा लोकनिकेँ स्वाधीनता केर 75 वर्षक संकल्प बनेबाक अछि। आइ हम प्रसन्नता देशवासी लोकनिसँ साझी कऽ रहल छी। हमरा लाखों बेटी लोकनिक संदेश भेटैत छल कि ओ सब सेहो सैनिक स्कूलमे पढ़ऽ चाहै छथि। हुनका सब लेल सेहो सैनिक स्कूल केर दरवज्जा खोलल जाय। 2-2.5 बरख पहिने मिजोरम केर सैनिक स्कूलमे पहिल बेर बेटी लोकनिकेँ प्रवेश देबाक हमरा लोकनि एकटा छोट सन प्रयोग प्रारंभ केने छलहुँ। आब सरकार तय केलक अछि जे देश केर प्रत्येक सैनिक स्कूलकेँ देश केर बेटी लोकनि लेल सेहो खोलि देल जायत। देश केर प्रत्येक सैनिक स्कूलमे आब बेटी लोकनि सेहो पढ़ती। विश्वमे नेशनल सिक्योरिटी केर जतेक महत्व अछि ओहने महत्व इन्वायरमेंट सिक्योरिटी के देल जा रहल अछि। भारत आइ इन्वायरमेंटल सिक्योरिटी केर एकटा मुख्य आवाज अछि। आइ बायोडाइवर्सिटी होय वा लैंड न्यूट्रलिटी, क्लाइमेट चेंज होय वा वेस्ट रिसाइकलिंग, ऑर्गेनिक फार्मिंग होय वा वेस्ट रिसाइकलिंग, ऑर्गेनिक फार्मिंग हो वा गोवर्धनसँ बायोगैस होय, एनर्जी कंजर्वेशन होय वा क्लीन एनर्जी ट्रांजिशन, पर्यावरणक दिशामे भारत केर प्रयास आइ परिणाम दऽ रहल अछि। भारत वन क्षेत्रकेँ वा फेर नव नेशनल पार्क केर संख्या, बाघ सभक संख्या आर एशियाटिक लायन सभमे वृद्धि प्रत्येक देशवासी लेल प्रसन्नताक विषय अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, भारतक एहि सफलता सभक बीच एकटा आओर सत्यकेँ हमरा सबकेँ बुझबाक हैत। भारत आइ एनर्जी इंडिपेंडेंट नहि अछि। भारत आइ एनर्जी इम्पोर्ट लेल सालाना 12 लाख करोड़ रुपयासँ बेसी खर्च करैत अछि। भारतक प्रगति लेल, आत्मनिर्भर भारत बनेबा लेल भारत केर एनर्जी इंडिपेंडेंट हैब समय केर मांग अछि, अनिवार्य अछि। तैं आइ भारतके ई संकल्प लेबाक हैत जे हम स्वाधीनताक 100 बरख हेबासँ पहिने भारतके एनर्जी इंडिपेंडेंट बनायब आ एहि लेल हमर सभक रोड मैप बहुत स्पष्ट अछि। गैस बेस्ड इकोनॉमी अछि। देश भरिमे सीएनजी पीएनजी के नेटवर्क होय, 20% इथेनॉल ब्लेंडिंग के टारगेट होय। भारत एकटा तय लक्ष्य के संग आगू बढ़ि रहल अछि। भारत इलेक्ट्रिक मोबिलिटी दिस सेहो डेग बढ़ौलक अछि आर रेलवे केर 100% इलेक्ट्रिफिकेशन केर काज तेज गतिसँ आगू बढ़ि रहल अछि। भारतीय रेलवे 2030 2030 धरि नेट जीरो कार्बन एमिटर बनबाक लक्ष्य रखलक अछि। एहि सब प्रयास सभक संगहि देश mission circular economy, mission circular economy एहि पर सेहो जोर दऽ रहल अछि। हमरा सभक व्हीकल स्क्रैप पॉलिसी एकर एकटा पैघ उदाहरण अछि। आइ G20 में G20 केर जे देश सभक समूह अछि ओहिमे भारत एकमात्र देश एहन अछि जे अपन क्लाइमेट गोल्स के प्राप्त करबाक दिशामे तेजीसँ आगू बढ़ि रहल अछि। भारत एहि दशक केर अंत धरि रिन्यूएबल एनर्जी केर 450 गीगावाट केर लक्ष्य तय केलक अछि। 2030 धरि 450 गीगावाट्स, एहिमे सँ 100 गीगावाट्स केर लक्ष्यके भारत तय समयसँ पहिने प्राप्त कऽ लेलक अछि। हमरा सभक ई प्रयास संसारके सेहो भरोस दऽ रहल अछि। ग्लोबल स्टेज पर इंटरनेशनल सोलर अलायंस केर गठन एकर पैघ उदाहरण अछि। भारत आइ जे कोनो काज कऽ रहल अछि ओहिमे सबसँ पैघ लक्ष्य अछि जे भारतके क्लाइमेट जंप देबऽवला अछि, क्लाइमेट के क्षेत्रमे क्वांटम जंप देबऽवला अछि। ओ अछि ग्रीन हाइड्रोजन के क्षेत्र। ग्रीन हाइड्रोजन के क्षेत्र के लक्ष्य के प्राप्ति लेल हम आइ एहि तिरंगाक साक्षीमे नेशनल हाइड्रोजन मिशन के घोषणा कऽ रहल छी। अमृत कालमे हमरा भारत के ग्रीन हाइड्रोजन के प्रोडक्शन और एक्सपोर्ट के ग्लोबल हब बनेबाक अछि। ई ऊर्जा के क्षेत्रमे भारत के एकटा नव प्रगति ओकरा आत्मनिर्भर बनाओत आ पूरा विश्वमे ग्रीन एनर्जी ट्रांजिशन के नव प्रेरणा सेहो बनत। ग्रीन ग्रोथसँ ग्रीन जॉब के नव नव अवसर हमरा सभक युवा लोकनि लेल, हमरा सभक स्टार्टअप्स लेल आइ दस्तक दऽ रहल अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, 21म शताब्दी केर आइ केर भारत पैघ लक्ष्य गढ़बाक आ ओकरा प्राप्त करबाक सामर्थ्य रखैत अछि। आइ भारत ओहि विषय सबके सेहो हल कऽ रहल अछि जकरा सोझराबऽमे दशकोसँ, शताब्दियोसँ इंतजार छल। आर्टिकल 370 के बदलबाक ऐतिहासिक निर्णय हुए, देशके टेंस के जालसँ मुक्ति दियाबऽवला व्यवस्था जीएसटी होय, हमरा लोकनिक फौजी संगी लोकनि लेल वन रैंक वन पेंशन के निर्णय होय, राम जन्मभूमि केस के शांतिपूर्ण समाधान, सबटा हमरा लोकनि बीतल किछु बरखमे सत्य होइत देखलहुँ अछि। त्रिपुरामे दशकों बाद ब्रू रियांग समझौता होबाक होय, ओबीसी कमीशन के संवैधानिक दर्जा देबाक होय, वा फेर जम्मू कश्मीर में आज़ादी के बाद पहिल बेर बीडीसी आ डीडीसी चुनाव भारत के संकल्प शक्ति लगातार सिद्ध कऽ रहल अछि। आइ कोरोनाक एहि दौर में भारत में रिकॉर्ड विदेशी निवेश आबि रहल अछि। भारत के विदेशी मुद्रा भंडार सेहो एखन धरिक सबसँ ऊंच स्तर पर अछि। सर्जिकल स्ट्राइक आ एयर स्ट्राइक कऽ कऽ भारत देश के दुश्मन सबके नव भारत के सामर्थ्य के संदेश सेहो दऽ देलक अछि। ई बतबैत अछि जे भारत बदलि रहल अछि, भारत बदलि सकैत अछि, भारत कठिनसँ कठिन निर्णय सेहो लऽ सकैत अछि आर कड़ासँ कड़ा निर्णय लेबामे सेहो भारत ठमकैत नहि अछि, रुकैत नहि अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, सेकेंड वर्ल्ड वॉर के बाद, द्वितीय विश्व युद्ध के बाद वैश्विक संबंध सभक स्वरूप बदलि गेल। कोरोना के बादो पोस्ट कोरोना, कोरोना के क्रम में संसार भारत के प्रयास सबके देखलक अछि आ सराहना सेहो केलक अछि। आइ संसार भारत के एकटा नव दृष्टिसँ देख रहल अछि। एहि दृष्टिके दू महत्वपूर्ण पक्ष अछि, एक आतंकवाद आ दोसर विस्तारवाद। भारत एहि दुनू चुनौती सभसँ लड़ि रहल अछि आर सधल ढंगसँ बड्ड हिम्मतिक संग जवाब सेहो दऽ रहल अछि। हम भारत अपन दायित्व सभकेँ सही ढंगसँ निभा पाबी, एहि लेल हमरा सभक रक्षा तैयारीके सेहो ओतबे सुदृढ़ रहय पड़त। रक्षा के क्षेत्रमे देशके आत्मनिर्भर बनेबा, भारत केर कंपनी सभके प्रोत्साहित करबा लेल हमरा लोकनिक मेहनती उद्यमी लोकनिकेँ नव अवसर उपलब्ध करेबा लेल हमरा लोकनिक प्रयास निरंतर चलि रहल अछि। हम देशके विश्वास दियाबैत छी जे देशके रक्षामे लागल हमरा लोकनिक सेना केर हाथ मजबूत करबा लेल हम कोनो कसरि नहि छोड़ब। हमर प्रिय देशवासी लोकनि, आइ देश केर महान विचारक श्री अरविंदो केर जन्म जयंती सेहो अछि। बरख 2022 मे हुनकर 150म जन्म जयंती केर पाबनि अछि। श्री अरविंदो भारत केर उज्ज्वल भविष्य केर स्वप्न दृष्टा छलाह। ओ कहैत छलाह कि हमरा लोकनिकेँ ओतेक सामर्थ्यवान बनऽ पड़त जतेक हम पहिने कहियो नहि छलहुँ। हमरा सबके अपन आदति बदलऽ पड़त। एकटा नव हृदयक संग स्वयंके फेरसँ जागृत करऽ पड़त। श्री अरविंदो केर ई बात सब हमरा लोकनिकेँ अपन कर्तव्य केर ध्यान दियाबैत अछि। एकटा नागरिक के रूप में, एकटा समाज के रूप में हम देश के की दऽ रहल छी, इहो हमरा सोचऽ पड़त। हमरा लोकनि अधिकार सबके सदिखन महत्व देलहुँ अछि। ओहि कालखंड में ओकर जरूरतो रहल अछि, ओकर आवश्यकतो रहल अछि। मुदा आब हमरा कर्तव्य सबके सर्वोपरि बनाबक अछि, सर्वोपरि रखबाक अछि। जाहि संकल्प सभक बीड़ा आइ देश उठेलक अछि, ओकरा पूरा करबा लेल प्रत्येक जनके जुड़ऽ पड़त, प्रत्येक देशवासीके एकरा ऑन करऽ पड़त। देश के जल संरक्षण के अभियान आरंभ केलहुँ अछि तऽ हमर कर्तव्य अछि जे पानि बचेबाके अपन आदतिसँ जोड़ब। देश जँ डिजिटल लेनदेन पर बल दऽ रहल अछि तऽ हमरो कर्तव्य अछि जे हमहूँ कमसँ कम कैश वाला वाला ट्रांजैक्शन करब। देश लोकल फॉर वोकल केर अभियान आरंभ केलक अछि तऽ हमरा सभक कर्तव्य अछि जे बेसीसँ बेसी स्थानीय उत्पाद सबके कीनी। देश केर प्लास्टिक मुक्त भारत केर जे हमरा लोकनिक कल्पना अछि, हमरा सभक कर्तव्य अछि जे सिंगल यूज प्लास्टिक के इस्तेमाल सम्पूर्ण रूपसँ हमरा रोकऽ पड़त। ई हमरे लोकनिक कर्तव्य अछि जे हम अपन नदी सबमे गंदगी नहि खसाबी, अपन समुद्र केर कछेर के स्वस्थ राखी। हमरा स्वच्छ भारत मिशन के सेहो एकटा और नव लक्ष्य धरि पहुँचेबाक अछि। आ जखन देश स्वाधीनताक 75 वर्षक उपलक्ष्यमे स्वाधीनताक अमृत महोत्सव मना रहल अछि तऽ हमरा सबके एहि आयोजनसँ जुड़ब सेहो, ओहिमे बढ़ि चढ़ि कऽ भाग लेब, संकल्प सबके बेर बेर जगबैत रहब, ई हमरा सभक कर्तव्य अछि। अपन स्वाधीनता संग्राम के ध्यान में रखैत अहाँ जे किछु करब, जे किछु अमृत के बुन्न जकाँ अवश्य पवित्र हैत आ कोटि कोटि भारतीय लोकनिक प्रयाससँ बनल ई अमृत कण आबऽवला बरख लेल प्रेरणा बनि कऽ उत्साह जगाओत। हमर प्रिय देशवासी लोकनि, हम भविष्य दृष्टा नहि छी, हम कर्म केर फल पर विश्वास करैत छी। हमर विश्वास अछि हमर देश के युवा लोकनि पर, हमर विश्वास अछि देश के बहिन लोकनि पर, देश के बेटी लोकनि पर, देश के किसान लोकनि पर, देश के प्रोफेशनल्स पर। ई can do generation अछि, can do generation अछि। ई प्रत्येक लक्ष्य प्राप्त कऽ सकैत अछि। हमरा विश्वास अछि कि जखन 2047 स्वाधीनताक स्वर्णिम उत्सव, स्वाधीनताक 100 बरख हैत, जे केओ प्रधानमंत्री हेता आइसँ 25 बरखक बाद, जे केओ प्रधानमंत्री हेता ओ जखन झंडारोहण करैत रहता तऽ हम आइ विश्वाससँ कहैत छी ओ अपन भाषणमे जाहि सिद्धि सभक वर्णन करता ओ सिद्धि सभ वएह हैत जे आइ देश संकल्प कऽ रहल अछि। ई हमर विजय के विश्वास अछि। आइ हम संकल्प के रूप में बाजि रहल छी, ओ 25 बरखक बाद जे केओ ध्वजारोहण करैत हेता ओ सिद्धि के रूप में बजता, देश सिद्धि के रूप में ओकर गौरव गान करैत रहत। जे आइ देश के युवा छथि ओ ओहि समय में सेहो देखता जे देश कोना ई कमाल कऽ कऽ देखेलक अछि। 21वीं सदी में भारत के सपना आ आकांक्षा सबके पूरा करबासँ कोनो बाधा आब हमरा सबके रोकि नहि सकैत अछि। हमरा सभक शक्ति हमर जीवटता अछि, हमर शक्ति हमरा सभक एकजुटता अछि, हमरा सभक प्राण शक्ति राष्ट्र प्रथम सदैव प्रथम के भावना अछि। ई समय अछि साझी स्वप्न देखबाक, ई समय अछि साझी संकल्प करबाक, ई समय अछि साझी प्रयत्न करबाक, आर यह समय अछि हम विजय दिस बढ़ि चली। तें हम फेर कहैत छी, यह समय अछि, यह समय अछि, सही समय अछि, भारत के अनमोल समय अछि। यह समय अछि, सही समय अछि, भारत के अनमोल समय अछि। असंख्य भुजा सभक शक्ति अछि, असंख्य भुजा सभक शक्ति अछि, प्रत्येक तरफ देश के भक्ति अछि। असंख्य भुजा के शक्ति अछि, प्रत्येक दिस देश के भक्ति अछि। अहाँ उठू तिरंगा लहरा दिअ, अहाँ उठू तिरंगा लहरा दिअ, भारत के भाग्य के फहरा दिअ, भारत के भाग्य के फहरा दिअ। यह समय अछि, सही समय अछि, भारत के अनमोल समय अछि। किछु एहन नहि जे कऽ नहि सकी, किछु एहन नहि जे कऽ नहि सकी, जे पाबि नहि सकी। अहाँ उठि जाउ, अहाँ जुटि जाउ, सामर्थ्य के अपन पहिचानू, सामर्थ्य के अपन पहिचानू, कर्तव्य के अपन सब जानू। यह समय अछि, सही समय अछि, भारत के अनमोल समय अछि। जखन देश स्वाधीनताक 100 बरख पूरा करत तऽ देशवासी लोकनिक लक्ष्य यथार्थ में बदले, हमर यह कामना अछि। एहि शुभकामना सभक संग प्रत्येक देशवासी लोकनिके 75वीं स्वाधीनता दिवस के हम फेर एक बेर बधाई दैत छी आ हमरा संग हाथ ऊपर कऽ कऽ बाजब, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, वंदे वंदे वंदे, भारत माता की, भारत माता की, भारत माता की। बहुत बहुत धन्यवाद।